छियै तऽ गोबरो नहि छै ओरा गेल छै थाह नहि लए जाय पड़तै ओहो कोने चलि गेल छै ने थाह नहि छै केकर लग जेबै नहि जेबै कोने गेलियै सुनै छियै। हँ, कथी भेल? कथी लाला करै छी? कहै छै गोबर लेल केकर लग जेबै, हम तऽ नहि देखने छियै, चिन्हबो नहि करै छियै। तू गोबरो के कोनो टेंशन छै? भगवानक पूजा करबै, कोनो गोरहा पाथबै? हँ तऽ केकर लग से लाबबै, अपन लग तऽ नहि छै। अपना ला माले जाले ने पोसने छै तऽ गोबर कतऽ से? जान ओकरा कह। केकरा? दसना के आगे बड़ जरगर माल भैंस छै, ओकरा दुआर पर हेतै तऽ गोबर अपना मन से नहि उठा लेबै। बुढ़वा जे निपुतर लोक के भीतरी बड़ी चंडाल होइ छै, बड़ी चांड भीतरी के, तब ने अगिला जन्म के तब चुकल छै, तब अखनी भोगै छै। ओकरा पहिले बोला लेबै, बाबू कनि मीठा बोली कहि कऽ, बाबू से हम गोबर लेबै, हमरा कहलकै जे हमर जे ओ जे पूछि कऽ तब गोबर लै लए से भगवानके पूजा करबै तऽ अङ्गना नीपऽ पड़तै ने, तब ओ देत गोबर। अच्छा, चंड छै, नहि देतै तऽ? देतै, नहि देतै तऽ हमरा हम छेबे ने केल छियै, जाउ ने यहाँ देतै गोबर। नहि देतै, कोनो सोना सर भी मांगै छै? गोबर नहि दै छै, गोबर तऽ अपने मने लोक तऽ मुँह मुँह करैत रहै छै भगवान पूजामे, धर्म काममे, के हमरा द्वार पर से लए जेतै गोबर? जाउ यहाँ नहि धोक से। एकदम से काटि खोदि कऽ गोबर छोड़ि देलकै है माल जाल। ई गाय नहि पोसलू हम? हँ, मारबो सिंह तोड़ि देबो एक पसा। देखै छै बुढ़बा ए हाथ से कथी गोबर उठा के देतै कि नहि। एकदम से एक दै छै आ वही पर ठाड़ा भए जाइ छै। बाबू। हँ। प्रणाम। नीके रह, की बात? अरे। कहलियै कि कनि गोबर देतियै बाबूजी, घर में पूजा छै, हमरा कहलकै जाउ बाबू लग से लाबि लेबै गोबर। कथी का पूजा? घर में छियै भगवान के पूजा। भगवान का पूजा छै, तू ही 10 घर छोड़ कऽ जाइयल है, बीच में लोग माल जाल नहीं रखने छै, सब खमटले छै। हम चिन्हबे ने करै छियै, कहलकै दर्शन बाबू लग जाइ है तऽ एतै एलियै। नहीं छै हमरा गोबर तोबर, एकटा माल हम गाय पोसने छी आ उ गोबर का हम बाटी लगेने बाबू पूरी। कतऽ जेबै, कनि दए देतै ने गोबर। नहीं, गोबर नहीं है तऽ कहै छै तू ले जा गोबर, हमरा गोबर से कोनो लेना देना। तब कहै छलै कि बुढ़बा एहन छै। आ तोरा मन छ तऽ खाना खेला, बहुत बढ़िया, गोबर गाय का हम नहीं देब। बाबू दए देतै ने कनिक रा। ए, तोरा मुंह से कहै छियै ककर बेटी आ पुतहु छ, जाने गोबर नहीं छै। पूजा छै बाबू, कनि पूजा दए छियै देतै। तोरा घर में, हमरा घर में कोनो पूजा नहीं, अपना खातिर रखने छी। एहन कसाई बुढ़बा के तब कहै छलै कि की कहै छलै? की कहै छौ? के? की कहै छै? कथी कहबै, एहन बुढ़बा से मुँह लगे कथी नहि कहबी? बेटा। एक पसाठ में तोरा हम सब कुटे उठा देबो। चिचियाइत रहतै बोलो से। चिचियाइत रहतै, एकरे खातिर माल पोसने छियै हम। जाइ छियै हम। गोबर दह या अथी दह, पूजा छियो तोरा घर में छियो, हमरा कोनो फायदा नहि छै। जा जा है जो जेना तेना से आबै छै, देह में थाल नहि लगा, लाल लाल देह लग गोपर तोहर एहिठिना कमे के राखने छ, गोबर देबो? एक चुटकी माटि आ नून तऽ हम देबे न करब आ गोबर लए बात करै छी। आइ 10-20 बरस भेलैया, हम ककरो कुछो हम जानबे न करै छियो, अपना हम भगवाने पूजा न करै छियै पैसा खातिर आ हिनका गोबर देती। बाबूजी हमरा ला आबै छथिन गोबर मांगै लए। बाबूजी मुँह कान अपन की नहि कहै छै, एकदम से सोना जकाँ बनेने छै। जा ने ओने दुआरि पर बीछ बान्हि कऽ अपन लिह। ई 20टा घर छोड़ि कऽ एलै है एतऽ दसना लए गोबर मांगे। अपना हमरा ठेकाने नहि यऽ गोबर, हम तऽ गोबर केहन लोग लग पटेल चले गोबर। आइ आइ दिन तोरी। से हमरा पठाए नहि, हम नहि जेबो की गोबर। भेल? की कहलक से कहबै ने? आर कानै छै की? बुढ़बा हमरा बेइज्जती करि के भगा दे। गारि बात देलक या कुछो? बड़ जा से कहलकै नहि देबो, ढकिया गेलहुँ के लात लागल देखा दै छी। आइरो तोरी में एना के मनुष्य राख लिअ, एना के फेंक देलकै ढकिया। ओना के आदमी सब होइ छै। बाप रे, हमरा तऽ बुझि की पड़ैया मनुष्य नाम पर ई झड़ छै। यहाँ एते रहू तऽ हम जाइ छियै ओकरा देखा दै छियै अखनी, अखनिये हम ओकरा देखा दै छियै। आ ये हमने उ कैटा काटि के राखि देलियै तऽ कहना रहते है बड़ धन छै तऽ ई अपना लए छै। बाट ना ना गोबर सनक ओकरा चीज है, गोबर सनक चीज नहि। ए चलू दिया तो यहाँ, यहाँ तऽ चलू तऽ चलू तऽ ओकरा ये हम तखनी तखनी जकरा जे चीज के जरूरी खाइश पड़े छौ दसना बुढ़बा लग कमा के राखने छौ गे। गोबर दे या माटि दे या फलना दे गोबर। ये ओकरा हम देखा दै छियै। हम कथी करबै, बुढ़बा लात ला के छीटा उड़ा देलकै। आय हो। तो पेसर है क्या दै? हो दसन काका। हाँ की बात छियै रे, की कहै छी तोरा और के? हो तोरा एको रत्ती मनुष्य के छीछा लक्षण नहि छ। कना के नहि छै? कोनो चीज के भगवान तोरा कमी देना छ, जकरे लए रहै छै ए तकरे ओ लए जाइ छै। पड़ोसी नहि दै ई हमरा। भगवान के पूजा करे छै होते खातिर गोबर लए गेल तोरा लए, तऽ हमर भनसिया के अपमान कए के पठा देलक। लोग उपकर उपकर के जे हमर लए जाओ तऽ हमर इनके जे नहि दसन काका के गोबर लागे ओहिठाम। हम 50 बरस से गोबर आ तोबर आ भगवान के पूजा नहि केलियै या। भीतरी तऽ तोहर अपना तेहन पैसा नहि या। तेहन कसाई छ ने तोरा भीतरी। बड्ड पैसा भेलै तऽ लुटा गे। तेहन चंडाल छ ने भीतरी या कसाई तऽ भगवान देखे। ए तब तब के बात नहि ले हमरा लए। अखनियो हम बदलल नहि गेल छी। की के लेबह? की के लेबह? ए डन तऽ भगवान देना छ, भोगै छ। आबो ऐसा मौसम हार के बाद आबो होश कर। केकरा रे, केकरा ला कमा के राखब? की भेलै? नहि कमेबै तोरे लुटा देबौ रे। कहै छै धिया न पुता या गाड़ चाटैया कुत्ता। ठीक के धिया पुता ए ला केकरा ला कमा के राखब? अपना ला। एते बेईमानी शैतानी गोबर सन चीज जे तू हमरा भनसिया के नहि देलह। ए तोर भनसिया के रोग नहि छौ, माल पोसतौ कथी लए भगवान गेलौ हमरा? पूजा खातिर गेल रहे रे। तोरा भगवान तोरा पाथे लए गेल रहे। तोरा भगवान पूजा शरम कर, शरम कर काका, कनियो कनियो शरम कर। हमरा फरन नहि पड़तै। तोरा भगवान पूजा। कहै छै कि केकर ने भाँज भए गेल छै तोरा, तऽ आब कहबह तऽ मन तऽ कहै छै कहै कहि दी। छै तू बड़हल चलि जाइ छी। मन तऽ कहै छै कहि दी, जरि गेल छै। कहि दही। ए कभी में कहै छै ने रान के कहलक बाबू तऽ कूद के गेल आगू। हाँ। से जय बुढ़बा। है एकरा चिन्हलियै हँ? ए एकरा चिन्हल गोरे गोरे गाल बाली एहिठिना गाल बजबैया। देखियौ हमरा। ने कथी कहलकै। ए, जहिया से हमरा जन्म भेलै तहिया से तोरा अंगना में भगवान पूजा शंख नाद नहि सुनलियो। अरे तोरा कथी करबै, हम पैसा लूटऽ नहि फुरै छियै। केकरा ले? ककरो ले नहि, अपना खातिर। सुखले रोटी पर नून दए के दुनू परानी हाँ। खाइत खाइत देह बैठ गेल। कथी ले मांगै ले एलो? केकरा ले, केकरा ले रखले? हम अपन गोबर तऽ देबे मान नहि कहै छै करबौ, कहि दिअ। माल के गोबर लबै मन कहै छौ उ काटि के राखि दिअ। कुछो नहि हेतौ तोरा बुते। जे कहलक मौगी से कूदि के आयल यऽ तऽ हमरा लए मुँह कूदि पुरखी कऽ। करै लए। एको पैसा शरम नहि छौ तोरा, लेकिन मानऽ पड़तौ। तऽ हमरे टा लए कथी लेली? समाज मे नहि छै गाय के गोबर? तोरे लए चलि एलै तऽ कोन जुलुम कए देलकै हो? नहि हम कथी लए देबौ? बाप रे, कहलकै केकर ने भाँज, हे? हमरा गाय के भीतरी तऽ तेहन चंडाल उपनाबै छै। के पाछू लागल यऽ। हो, भोगना कहू ने गोबर देता। अरे नहि छै, तू आबि कऽ भोगबी कि हम बड़ा ही छौ, भोगबी? ए, एकटा पुछड़ियो टा छौ। नहि चाही हमरा कथी के हल्ला छै? गोबर आ तोरा माल। तऽ ओहिना गाड़ि छियै के चलि जेबह। चलि जेबै, देखी कते संकल्प बादल जाइ छै। संकल्प तोरा बाप पर कहै छियौ। एकै हुराठ मने हम खतम कए देलियै तऽ फेर कथी? भैया बड़ी कहै छै ने जकरा धिया पुता पूत करन नहि रहै छै, भीतरी कठोर रहै छै चंडा। थोड़े नहि गई। तोरा लाइन लागल जो छर्रे छर्रा अंडा दै छी हाथ जकाँ। ए तू बन तू। चुप हो, नहि ए चुप कोइ रहतो डीप नरियो टा भुगत है। नहि भुगतै तऽ नहि भुगतै। हरिये भुगतै लए डीह राखने छियै। से अपना छियै ने रे। छी ने किछु रे। भगवान के पूजा करै छियै हम, सहल छियै, एते बजै वाला नहि। हाँ। कनिया के पठेलियै धनपुरी वाली के, से जाओ दसना का के द्वार पर माल जाल जरगर जरगर छै, छै, जरगर। कनी जरगरे से गोबर लए लेब, अंगना ओसरा सब हे आइ नीपऽ काल्हि पोछऽ बड़ बड़ भाज करै छै ई सब। बाप रे, ई तऽ- गोबर लै छै ओकरा ले जाइ छै हमरा माल के, हम कथी ले देबै? नहि नहि बात सहिए छै, बुझऽ दे। तऽ तू गोबर नहि देलकौ? तो बाप नहि जब देलकै, नहि देलकै। सहजे पठा देतियै। 10टा बात कहि के पठा देलकै, गेलै अंगना मे हकर बिकर कानऽ लगलै। सुन ने ए न लव धब कनिया छै हमर। अच्छा, सुन ने ए तू। ककरा लए जेतै? बात की छै बुझली से तू नहि बुझने छी केहन छौ। ककरो अंगना हमर बरिया अग्नि तक नूर मांगे ला नहि गेल हेतै। संपत्ति के हाँ दसना लेलहुँ गोबर मांगे नून धान के ढेरी तोरा से मांगि लेलकौ। संपत्ति ना, ओहि ना, संपत्ति पैसा कते नहि ले। रहै छै आ के भोगतै? वएह ठकान नहि छै एते चंड भीतरी के कहत तोरा आदमी चंड है जे बजबी सुनि के तो दया माया लगे ओकरा से रिश्ता जोड़े ए के छै। हो उ गुल गाल नहीं करा तोरा तऽ सब ठीक बुझ लगै के तोरा से रिश्ता जोड़े के छै कहि देलियो जे कहे के रहौ रोटी जे पकबै छै बुढ़िया काकी हां ओहि पर कहियो तरकारी आ चटनी रहल तरकारी की करबै हम ए तीनटा तऽ रहबे ने कर सकबे सोझे नून नून दए। ना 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 सबटा धिया पुता आबै छौ हमरे फुलबार में आम खा ले लटकल रहै छौ। एकटा छोलका दे भिरे नहि दै छै बिरनी खा के सठा देने रह से तऽ गिरे नहि दै छै छोड़ धिया दे पुता के। छोड़ दे छोड़ दे ने छोड़ दे दस शरम हेतौ तऽ चूरू में पानि लए कऽ मरि हम जेबै। नहीं मरबै तोरा चल। मर जिया चलू रामचंद्र भैया के द्वार पर से गोबर ला देबै अरे हमरा लग नहि छै ओतऽ जो ने लए लिअ अरे अरे तऽ तू लुटा नहि दही ओइसा नहीं थे बात ला ओए छीटा लए लिअ चलू छीटा लिअ ले ले जो गोबर रामचंद्र दे भैया ए के एकरा द्वार दी गोबरे के चिन्है हे जा, हम अपन गोबर नहीं देबो तोहर गोबर लागत कथी है पर। छोड़ दियौ नहि मुँह लगाउ लाभ धाव कनिया लोक की कहतै हँसनहार हँसतो देखनहार देख खूब को हंसा दही हम सब पति लुटा दी हम जकरा के मुट्ठी खर नहीं दै छियै, ओकरा हम गोबर दे ले जाइ जोरे निपुतरा भीतरी तब तो रे कहै छै जबान सम्हाल के बा जवान की सम्हारबै आँय? भीतरी चंडाल छौ बुढ़ा दया आदमी ना तन दया संख्या धर्म धर्म छै हुआ। तोरा। तू की हमरा अथी कर तोरा तऽ निपुतरा। भगवान ऊपरे से कलम मारि दे मार न दही भगवानो के कलम हम मार रहा ने सकै कुल में रोवन हारा कोई ने भेटतो मरि जेबे तोरे ले जेबै हम मुना करब रहब हमरे आशा हमरे गाँव समाज का हाँ? आगि दै लए कोई ने भेटतो डोम के लाबि के हाथ आइ के कथी ले लेबै मुँह मारे तोरे के का बुढ़ लेल छियै बच्चा बच्चा राख जोगि जोगि के कथी ले करबै लुटा राम देबै जानकी नाम मंदिर आइ कहै बना। छौ चल जा तो हमरा दुआर पर से दुआर घुमि के पर नहि से आबि जाओ भला आदमी छी तऽ भला आदमी बुढ़ लेकिन लेल तोरे कहाँ बेटा कना छियै। तन। चौंठ निपुतर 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 तहु ने निपुतर रहली तऽ फेर कथी निपुतरा जो तोरा की दस अपने ज्ञान नहि मरै छै देखलको भगवान खूब देखिया अपन बीत गेल अखनी तक एकटा छुछरी नहि खसलो तू की करिया हम तोरा संग भगवान ना पूजा पंडित के दिए हम लुटा दिए राख रे ने कोठी में मुनि मुनि राख नहीं छियै खोल देबो तऽ दे जेबी कते दिन जाबे जीबै तब मरि जेबै तऽ छुच्छे ले हाँ, आ तू लए के दिया घर पर ला देली है जो ने बेटा रहते बेटी रहते भऽ गेलै तोरा के छै हमरो छै के? समाज के लोग लेतै खेतै समाज के लोग आ ताब मोरलो में हम भीड़ा नहीं देबै जीरा नहि देबी केहन छियै तोहर हम? तऽ कुत्ता नहि दशा है तोरा मोर- मोरलो में तोरा जलवा नहि देबो फेंक देबो गिद्ध कौआ खा जेबो बढ़िया बात छै ओ हम डाहा नहीं देबै हम डाहबे न करबो मौगी के पठबै छै तऽ माय के पठबै छै तऽ अपना आबै छै रोग नहि छै एकटा गाय माल पोसि लेतै ओहिना निपुत्रे निपुत्रे तहु तहु निपुत्रे भगवान के कहै छै हे सूरज भगवान इहे अगिला साल हम बौआ के लए के आबै छियौ अरे हमहूँ जेबै बाबा धा बुढ़िया के लए कऽ कतऽ जेबी भीतरी सूद नहि छौ भीतरी कब सूद छै लुटा दिए तब सूद हेतै भगवान सकल भए कऽ सत्यनारायण बाबा के पूजा करै छै हे सत्यनारायण बाबा ओहिना रहै छै छुच्छे कोइ ने भोगनहार रहै तोरे मौगी जकर लग दुआर पर डाली ले ला जेबै गोबर दे गो my हगो बाप गोबर दे ओहिना गोबर दे। छुच्छे ओहिना हिलते डोलते हड़ हड़ हिलते डोलते। जो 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 भाग। हड़ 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 हम लुटा दिए हिनका दिए गोबर चीज हमरे उनटे 10 टा बात कह कह दुआर पर सजा एक सौ बात कहै छियौ ले जाय चाप हम तोरा समूह नहि लगेबो तोरो समूह के लगबै ले जाइ छौ रे गड़की के पठा दिए लड़की के छिटा लगा दसना बुढ़वा ले जो दसना बुढ़वा तोरा बाप के धार ने छो धार ने छो हाजिल नहि बस से कहि दै छियौ कथी रे हाजिल पर भी छोड़बो नहि कहै छियौ तू तू नौटंकी नहि भए रहल छै नौटंकी गेल रहो तोहर मगी ओहिना एना चलै एना छमकै छी की करैत गेल रहो करैत गेल रहे रंग रहो तऽ किया न जा छुछे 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 छुछबा कहाँ के न तन पुछबे ने कोइ करै छै एक टका छेबे ने केला उठाबै छै मुँह पर खी करे नाम के ऊँचा कान के बुझ राम खेलन के बो गोबर बिछनी देबक की करबै आब तरह तरह भजन लगै छै हौ बाप तोरा आरके कतऽ जाइ छ सुनलो है ने गप गलती हमरो छै हौ अखनी जे मुँह पर कहि के गेलै निपुतरे रहबै हम तऽ जानि कऽ भगवान निपुतरे छी ना आगू नाथ ना पाछू पगा लेकिन हमरे जकाँ तोरा आरके नहि करिया चाह बिलटि जिया लेकिन जकरा जे कुछ दै के हेतै मांगै लए ओकरा नहि छै तऽ कनि दानियो बनिया हे भगवान न तऽ बुढ़ारी बेचबो हमरे जकाँ लाठी के आशा धिया पुता के आशा नहि करिया जा ने सुन कऽ की करबह नहि जा हम कहै छियै हे धिया पुताके देखै छी। आब की करबै, कहि देलियै ओहि रुआब जुआब। हमरो भगवान एकटा कोइखमे देने रहै, तखनी ओकरे जकाँ आबिते। बाबू गो, की भेलो गो? के तोरा ई बात कहलको? कोई नहीं रहल, नहीं नहीं कहै यार गो। निपुतरे वाला बात सुनि कऽ हमरा भीतरी टूटि गेल। सब कुछ लुटा देबै हम कहलियै सर।